ला फोन ला। बाप रे, ससुराल में कोई नहीं होते, सब होते हैं अपन काम करे बिजी। हेलो my, गोर लगे छियनि का? हम नेमहान बजै छी, ढोराइपुर वाला। कहली कि आब थुन ना, बेटी बेचारी काहि कटै छथि, बेटी बेचारी उड़िए नहि करा। हँ, आब थुन ना, बेटी हिनकर जे काहि कटै हिनका। अरे यह महीना है होनहारी, बुझलियै? आ राइते 12 बजे से जे है आइ अलम आइ अलम कऽ रहलै हन, आ हमरा अकेले सम्हरै नहि है। जानते छियै कते धिया पुता खरूबा टिरीबा जे भोरे से भूख भुका दै है। खाना पीना बर्तन बासन सब हमरा करे पड़ैया। ताहि दुआरे डॉक्टर साहब कहलखुन कि एकटा महिलाके जरूरी है, ताहि दुआरे इनका फोन केलनि हँ, केलियनि हन। की कहलियै? अहाँके पुतहु के अपने होनहारी है, बुझियौ। अरे सब इएह महीनामे ओगतायल छली, अगिलो महीना तऽ रहितियै यहाँ सब बर्दाश्त कऽ कऽ, बुझियौ। ठीक है, राखू राखू। क्या हुआ रे? जल्दी कीजिए ना, इतना देर की से टाइम कहू लगा हमको डॉक्टर बैठा। साहेब, आँय? रे हमर सरोज के से होनहारी है यह महीना में, बुझलियै? वो आयल आयल हम कऽ रहलै हन। सब तो एक ही दिमाग के लग रहा है, सब एक ही बार सोच करके नंबर लगाया था क्या? की कहलियै? सब एक ही बार सोच करके नंबर लगाया हुआ था। की करू, सब खानदान के आन खानदान के से जो छै सब विचार के कोनो बात करै है। बजर खसुआ आब हम बात करै छै। आब केकरा हम फोन लगाबियै भाइ? देखै छियै फोन लगा कऽ, कोइ तऽ होतै बैसल। रे तो अपना बहिन के देखी ने, खाली हतौ रे। बहिन के? हाँ रे। ओ बिसैरे गेल रहियै ई बात। फुलिया, हाँ, फुलिया दै छै गे। हम बजै छियौ भैया, ढोरबा भैया। दाइ गे, बात ई है कि जे कनिया हमर नहि छलै से इएह महीनामे ओकर होनहारी है। 12 बजे रातिसँ बेचारी दर्द छरपटा रहलै हन, या न कोनो गाड़ी घोड़ा से सम्हारि दीही न, अकेले हम बिलटि रहली हन। आ की कहली? अपने तोर भैंसी बिया गेलौ। ओह, कोई जे ये मुसीबत में साथ दिए वाला नहीं है। ओ ओतऽ सरोज कहै जे ओकरा होनहारी है, आ बहिन के से भैंसी बिया गेलै, के एतै हमरा साथ दिए ला? रख, तोरो समस्या हो, रख डॉक्टर साहेब। अरे जल्दी कीजिए ना, बहुत लेट हो गया। बहिनो हमर जे है वो बेचारी घेरायल है समस्या में, बुझलियै? रे ओकर भैंसी छलै से बिया गेल। ओना तोरा बहिन के भैंसी बियेतौ, आब हम नहीं बचम। आ दाँत पीसू ना, दाँत पीसू ना।